मास्टर साहेब, 2-4 दिन के लेल गणेश पूजा के लेल जे छै से तैयारी के लेल छुट्टी चाही। एक शर्त पर छुट्टी भेटतौ। पहिले ई बता, बाहुबली कटप्पा के किया मारने रहे? सर, भ सकैया बाहुबली सँ कटप्पा गणेश पूजा ले छुट्टी मांगने हेतै आ बाहुबली मना के क देने हेतै, ताहि दुआरे मारि देलकै। आ एगो काज कर, तू 2-3 दिन के लेल छुट्टी ल ले, आराम सँ धूमधाम से मनो गणेश पूजा पूरा मधुरा गाम में। अबियो अबियो गब्बर काका, की हाल चाल? कितने आदमी थे रे? हाँ। आदमी के छोड़ू, आ ई कहू चंदा मांगे लेल जे भेजने रही से उसला गेल चंदा भरि गांव से? साला जब मार खाने के लिए ही भेजना होता है तो हमको क्यों भेज देता है? हाँ। अरे मार खाई लेल हम तो चंदा उसले लेल भेजने रही ने विनैया बाबू एहिठाम। मैं गया था चंदा मांगने, लेकिन पता नहीं मारत मारत मुंह कान फुला दिया हमरा। चंदा मांगा तो हाँ। से किया? अरे भाई तोरा बुझल नहीं छौ, हुनकर घर वाली के नाम से हो चंदा छै। ओह my God, हुनका लागल हेतै कि घर वाली संगे मजाक कर ले। खैर अहाँ के कहबाक चाही ना फरछिया क कि पूजा के चंदा। फिर बाद में यही बोला तो और खूब मार मारा, बोल रहा था कि हमरे खानदान दिखाता है तुम लोगों को। हाँ। रो बा, तहन किया मारले थियो? तहन त पक्का बुझने हेतै कि घरे वाली के बारे में कहैया। किया? अरे हुनकर बेटी के नाम पूजा छै ना। अच्छा पूजा के चंदा, हुनका लागल हेतनि कि आब त ई हमर पक्का हमर घरे वाली के कहि रहल अछि। अहाँ के एना के फरिया के कहबाक चाही छल गणेश पूजा के चंदा। अरे यार, गणेश उनके बेटे का नाम है। हाँ। ओह my God, अहाँ छोड़ दियो चंदा वाला काज छोड़ दियो, अहाँ बस बाँस तास छिलू गे, जाओ साइड में जाओ, अहाँ बाँस तास छिलू गे, चंदा नहीं तो अहाँ मुँह कान फोड़वा लेब कतौ, चंदा वाला काज हम सब कऽ लेबै। मूर्ति लाबै लेल के गेल छौ भोलिया? एहि बेर भोलिया के नहीं भेजलियै, पिछला बेर गणेश भगवान के सूर ओतै बिसरि के आबि गेल रहे, बताओ। बिना सूर वाला गणेश भगवान के पूजा के लिए तो सब राव पाए। अरे सरस्वती पूजा में सरस्वती जी के मूर्ति तो आनलकै, ओहिमे बीना रहबे नहीं करे, बताओ बीना छोड़ देलकै रास्ता में कतौ। आ काली पूजा में काली जी के जी रास्ता में कतौ खसा देने रहे। वएह दुआरे एहि बेर अपने जा रहल छी हम मूर्ति लाबै लए भगवान के, ऊपर से लऽ कऽ नीचा तक पूरा साबुत मूर्ति अनबै, एकटा अलग एकटा अलग नहि अलग झरऽ देबै भगवान के एहि बेर हम। साउस साउस मूर्ति अनतै हमर भैया, साउस पूरा साउस मूर्ति अनबै साबुत पूरा। खखरी एगो काज कर, चंदा वाला पाई में सब मूर्ति ले पाई लेने आ जाओ। चंदा वाला पैसा तो ऑर्केस्ट्रा वाला सबके वो फुचना बेटा एडवांस में दे दिया। हाँ। रे बे त मूर्ति कथी के अनबै रे? कुमरा के हम कहि देलियै, कहि देने छियै मूर्ति बनबै ले। पूजा तो फोटो लगा के भी हो जाएगा, ऑर्केस्ट्रा बढ़िया आना चाहिए। फोटो में तो और साउस भगवान रहता है पूरा साबुत ऊपर से लेकर नीचा तक। हाँ। ओना चंदा वाला पाई के रखने छौ? फुचना बेटा लग सबटा चंदा वाला पाई छै, ओकरे ऑर्केस्ट्रा मूर्ति सब पाई ओकरे देने छै, ओकरे से पाई लेबै आ जा रहल छै मूर्ति अनबै। रौ बाय, फुचना बेटा के त मधुबनी रेलवे स्टेशन पर देखने छलियै भोरे भोरे। मधुबनी स्टेशन पर? अरे हाँ यार, कलकत्ता वाला ट्रेन में बैसल छलौ। रौ बाय। परसों वो फुचना बेटा हमरा बोल रहा था कि बंगालिया गर्लफ्रेंड ले फ्लैट खरीदना है, उकरे पाई के जुगाड़ कर रहा हूँ। लगता है वो पाई लोग को चल गया बंगालिया गर्लफ्रेंड ले फ्लैट खरीदो। हाँ। रौ बाय, अब हम मधुरा गाम के लोग के की जवाब देबै यार?